आइ काल्हि बहुत लोक जे छै अश्लीलताके प्रमोट करै छै, कियाकि हुनका ज्यादा व्यूज चाही, ज्यादा पैसा चाही। लेकिन हिनका सबके वीडियोमे अगर देखने हेबै तऽ एको रति अश्लील छेबे नहि छलै। पाहुन मिथिलाञ्चलके संस्कृतिके देखायल गेल अछि हिनका सबके वीडियोमे। जतेक भी टाइम्स ऑफ मिथिलाके माध्यमसँ देख रहल छी, ओकरा हम बहुत बहुत धन्यवाद। जेनाहिते हमरा प्यार दे रहल छी, तेनाहिते अहाँ सरवनो मैथिल भाईजीके प्यार दियौन। हिनकर आईडियोके नाम ओहो छनि आओर इहो चलबै छथिन। अच्छा, केना की विचार एलै अहाँ सबके? देखै छियै आइ काल्हि व्यूजके लेल अश्लील परसि रहल छै। अपना सबके मिथिलेमे देख लियौ, आ जे आदमी सब कहत कि हम मिथिला मैथिलीके लेल आगाँ बढ़ाबैके लेल काम करि रहल छी, तऽ भाय मैथिल मिथिला मैथिलीमे अश्लीलताके आगाँ बढ़बैके लेल काम करै छियै। तऽ अहाँ सबके ई जे है एकदम सभ्य स्वभाववला पाहुन, कतेक नीक शब्द सुनिके लगै छै, जकरा जमाय अपना सब कहै छै तऽ पाहुन, पाहुन कहल जाइ छै मिथिलाञ्चलमे। आओर हुनका ओ वीडियो जे देखबै ने तऽ बहुत नीक पाहुनके संस्कार। आओर केना की विचार आयल छलै पाहुन निकालैके? भाइजी, ई विचार हमरा सबके टीमके नहि छलै, जे सच्चाइ छलै से हम कहि रहल छी। हमर गाँवसँ करीब 2 किलोमीटर दूर रहै छथिन। ओ सिर्फ खाली अपन आइडिया देलखिन कि मतलब अहाँके एकटा ई टाइपके वीडियो हेबाक चाही। तऽ ओ जे लिखलखिन, हमसब पढ़लियनि तऽ हमरा बहुत कनि अलग लागल। तऽ हुनकर आइडिया हम लेलहुँ आओर हम सरोज बैठ कऽ आओर मनीष सब बैठ कऽ खुदके स्क्रिप्ट लिखलहुँ, ई जोड़लहुँ। मतलब ओ किछु अलग जोड़ने छलखिन। हमसब ई जे एखन देख रहल छी ओ हमर सबके दिमाग छलै, लेकिन आइडिया कोइ आओर देलखिन। बस बनेलहुँ, हमरा सबके नीक लागल कि नहि ई टाइपके बनेबै तऽ एखन तक कोइ बनेने छथिन। तऽ हम पाहुन शब्द ई दुआरे रखलियै कि यूट्यूबपर कोइ नामो सर्च मारथिन तऽ पाहुनमे पहले वीडियो हमरे हेतै। ओहो चीज राखऽ पड़लै कि कोन वीडियो यूट्यूबपर एखन तक अपलोड नहि भेल छै कोन नामसँ, तऽ पाहुन रखलहुँ मैथिली शब्द। तऽ हमसब पाहुन वीडियो बनेलहुँ आओर एकरा खूब प्यार मिल रहल अछि। ओहिके लेल अहाँ सबके धन्यवाद दिलसँ। अखन देखलहुँ यऽ जखन अहाँके रिलीज भेल ओ वीडियो, लगभग 9 मिनटके वीडियो छलै या 10 मिनटके, पूरा मिथिलाञ्चलके होइ या भोजपुरी इंडस्ट्रीके जतेक भी क्रिएटर सब छै, अपना भरि छै सब ओहि वीडियोके प्रशंसा कऽ रहल यऽ। आ तब अहाँके जखन प्रशंसा करैत हैत कॉले पर या शाम फेस टू फेस मिलके, तऽ तखन तऽ मोनमे किछु विचार उत्पन्न होइत हैत कि मिथिला मैथिलीके लेल किछु केलहुँ तऽ हमसब केलहुँ यऽ। बहुत मिले। स्टार्टिंगेसँ हमर सबके छै भाइजी कि हमसब बिना अश्लीलसँ दूर वीडियो हमसब बनबै छलहुँ। आ चूँकि ओहिमे मम्मी भाभी पप्पो सब आब काम काम करऽ लगलखिन, हमरा सब ओ हिम्मते नहि होइ कि हम अश्लील वीडियो बनेबियै। एहि दुआरे कि हमर दिल ओ गवाही नहि दऽ रहल अछि। हमरा 5 आदमी देखै, ओ शिक्षित परिवार देखै, कतहु भी जाउ तऽ सर उठा कऽ जाउ। ताहि दुआरे हमरा सबके हिम्मत नहि भेल। आओर हमसब ई हमेशा कोशिश करब कि अहाँ सबके बीचमे हमेशा एकटा नीक आओर साफ सुथरा वीडियो एनाहिते हम देखबैत रहू आओर एनाहिते अहाँ हमरा सब गोटेके प्यार दैत रहू। मनीष जी से जानऽ चाहबै, बहुत लोग व्यूज के चक्कर में किछु गाबि दै छै, किछु कहि दै छै, ठीक है? आ जखन ट्रोल करबै हुनका तऽ कहतै ट्रोल कऽ देलहुँ, खाली हमरा नीक चाही, नीके प्रशंसा चाही। लेकिन अहाँ सब अगर नीक काम केलियै तब ने अहाँ सबके प्रशंसा करै लए एबो केलहुँ। या नहि नीक काम करितियै तऽ किया करितहुँ, ट्रोले करितहुँ। देखियौ, हमरा सबके जतऽ तक मानना रहैए ओहि हिसाबसँ, मतलब हमसब जे हिसाबसँ वीडियो बनेलियै हन पाहुन वीडियो, ओहि हिसाबसँ मतलब अश्लील नहि छै। ओहि कोनो भी वीडियोमे अश्लील नहि छै, ठीक छै? तऽ हमरा सबके ई नीक लगैए जे आदमी अहाँके की नजरियासँ देख रहल यऽ। अगर अहाँ अश्लील बना रहल छियै तऽ आदमी अहाँके उएह हिसाबसँ देखत। अगर अहाँ नीक वीडियो बना रहल छियै तऽ आदमी अहाँके प्रशंसा करत जे हँ भाइजी, अहाँ नीक वीडियो बना रहल छी। तऽ ओनाहिये टाइपके हमसब ई पाहुन वीडियो हम निकाललियै। हम की कहलहुँ, फॉलोवर मायने नहि राखै छै, अहाँके काम मायने राखै छै। आइ जिनकर जिनकर मिलियनमे फॉलोवर छै, हुनकर अहाँ वीडियो देखियौ तऽ 2000, 5 लाख, 6 लाख एनाहिते व्यू आबै छै। हमर सबके फॉलोवर नहि अछि, जतबी देखैए ओतबीमे खुश छी। कहैके मतलब 2 रुपैआ, 5 रुपैआ, 5000के चक्करमे अपन स्तुति नहि खाउ। अपन परिवारके इज्जत देखियौ कि हमर परिवारमे हमेशा सर उठाकऽ सब चलैवला अछि, तऽ सर झुकाके वाला काम हुनका नहि दियौन। हमेशा एहन काम करू कि अहाँके नामसँ अहाँके माय बापके नाम ऊँचा रहै आओर ओ हमेशा सर उठाकऽ जिए। अखन बहुते पब्लिक सब कहते जे दुइएटा भाय आयल छनि, आओर कतऽ गेलै, तऽ कहि दियौ। कियाकि देखियौ, हमहूँ इमरजेंसीमे छी, कियाकि जल्दी जल्दी हमरो कतहु जेबाक यऽ। आओर एहि क्रममे कहलियै भायके कि आउ जल्दी से अपना सबके बात विमर्श भऽ जाय। आओर हमरो मनमे इच्छा छल जे हिनकर जे पाहुन आयल, हिनका बहुत बढ़िआँ जकाँ जब देखलहुँ तऽ गदगद भेल मोन। तऽ कहलहुँ जे नहि, फेस टू फेस मिलके पब्लिकोके बतायल जाय, तऽ आओर पब्लिक आओर अहाँ सबके जे टीम मेम्बर अछि। सरोज तऽ अभी फिलहाल घर पर नहि, जे हम फोनो करलियनि तऽ कहलखिन हम दूरमे छी। आओर जे टीम अप छथिन ओहो दूरेसँ आबै छथिन, यानि कि 3-4 किलोमीटर दूरसँ, तऽ ओहो नहि छथिन। रहलै हम, मनीष, मम्मी सब तऽ मानि लिअ कि घरेके लेल रहै छै, बाहर नहि आबै छथिन। हँ, तऽ मम्मी पापा सिर्फ घरके लेल, भाभी सब घरके लेल, बाकी हम सब 2 आदमी आयल छी, बाकी 2 आदमी एखन कतहु बाहरमे छथिन, ताहि दुआरे ओ नहि एलखिन। अच्छा, अंतमे पब्लिक सबके की कहऽ चाहबै पाहुनके बारेमे? पाहुन जब कतऽ तक रिलीज भेलै सेहो सब? हँ, अगर अहाँ नहि देखने छी पाहुन वीडियो तऽ अहाँ यूट्यूब सुजीत मैथिल पर सर्च मारिके देख सकै छी। अहाँ सबके खुद मालूम पड़ि जायत कि एकटा ऐतिहासिक वीडियो छै। हमरा सबके जे जुड़ल, हमरा सबके जे अन्दरमे पता लागल कि पाहुन पर एना हम कहि सकै छी वीडियोमे, ओहि माध्यमसँ अहाँ सबके देखेलहुँ। बाँकी अगर किछु कमी हेतै या किछु त्रुटि भेल हेतै हमरा सबसँ, ओ अहाँ कमेन्टके माध्यमसँ बतेबै आओर नेक्स्ट वीडियोमे इहोसँ नीक प्रदर्शन हमसब कऽ कऽ देखायब। आओर ओहिके लेल धन्यवाद अहाँ सबके। आशा करै छी अहाँ सबके नीक लगल हुए। देखियौ साइडमे NH 27 है, जिनका अपना सब NH 57 पहिले कहैत रहियै, लेकिन जब एहि लाइनके बढ़ोतरी भऽ गेलै ने तऽ NH 27 मे कन्वर्ट कऽ देल गेलै। एहिके साइडमे छी आओर बहुत नीक लगल, कियाकि हम अखन दरभंगा जाइ छलहुँ आओर भाय साहेबके कहलहुँ कि आउ दुनू भाय मिलल जाय, बहुत दिनसँ बात विमर्शो नहि भेल रहै। तऽ एहि वीडियोके दबा के शेयर करब आओर अहाँ सब ओपिनियन देबै अगर पाहुन वीडियो देखलियै तऽ। धन्यवाद।